सभगोटाके नमस्कार, जय मिथिला, जय बिहार, जय समाज। जेनाकि हमर सबके ऑलरेडी पहिलुको अपन अहाँके एपिसोडमे मनके बात मिथिला समाचारके हमर सबके बहुत सारा कोचिंग संस्थान, अहाँके high school plus primary school वगैरह जे छै से हमसब लैत रहै छी, आङ्गनबाड़ी प्लस जे है से शिक्षक प्लस शिक्षिकाके प्लस जे छै से ओहि इसकुलके बारेमे बतबै छी। तऽ तहे दिलसँ जे छै से सभ बच्चाके, जेनाकि हमरा अहाँके मनके बात मिथिला समाचारके अंजलि झा कहने रहथि जे बच्चा टेंथमे ट्वेल्थमे पास करत ओकरा हार्दिक बधाई। आ काल्हि खना 1:30 पर बिहार बोर्डके अहाँके रिकॉर्ड तोड़ अहाँके रिजल्ट एलै। ओहि रिजल्टके जे पिछला सालके जे प्रतिशत रहै, हम अहाँके बता दी, 2000 किछु 5-7 सालके आंकड़ा हम लए कऽ बैसल छी। 2017मे कुल विद्यार्थी 17 लाख, छात्र 8 लाख, छात्रा 8 लाख, पास प्रतिशत 50%, 2017के रिकॉर्ड। 2018मे 68.89% पास परसेंटेज पासेसके, 2019मे 80.73, 2020मे 80.59, 2021मे 78.17, 2022मे 79.88 आ वर्ष 2023मे 81.4 आओर वर्ष 2024, जाहि सालमे हमसभ खड़ा छी आ जे कैंडिडेट हमरा संगे बात करै लेल तैयार छथि, ओ अहाँके साल छै 2024-25के। 2024-25मे जे अहाँके जे कुल पैदा हमरा सब ग्रुपोमे ऑलरेडी मैसेज काल्हि केलहुँ, 16,54,252 छात्र प्लस छात्रा शामिल भेल रहथि। 6,80,293 बॉयज, 6,99,549 अहाँके गर्ल्स। टोटल परसेंटेज ऑफ पासेस भऽ गेलै 82.91 परसेंटेज, जेकि पिछला सालसँ बहुत बढ़िआँ परसेंट। छात्रों के पास प्रतिशत लगभग जे औसत जे छै से 84.40 आओर करेंटली आ छात्राओं का 81.45, ई अहाँके परसेंटेज रेशियो रहै। प्रथम श्रेणी में सफलता के यदि बात करी, 4,52,302 बच्चा प्रथम श्रेणी से पास करे, द्वितीय श्रेणी में 5,24,965 और तृतीय श्रेणी में 3,80,732 आ पास श्रेणी से सफल 21,842 के ई क्राइटेरिया छै। अहाँके सभी सब टॉप स्टूडेंटके तऽ पार नहि लागत, कियाकि पूरा अहाँके बिहार बहुत बड़ा राज्य छै। तऽ टॉप 10के तऽ हमरा सबके जे जे मिथिलाञ्चलसँ छथि, जे मधुबनी, दरभंगा से, हमसब कोशिश करब। उसका बाद अहाँके जे ई हमरा सबके, कियाकि लोकसभा इलेक्शनके कैंपेन सेहो हमरा सबके चलैया, तऽ ओहो हमरा सबके प्रायोरिटी रहैया। सङ्गे सङ्गे हमसब चाहब जे ओहि बीचमे जे अहाँके टॉप के बात करैके लेल तऽ हमसब कोशिश करब जे छै से टॉप हैत। मैट्रिकके टॉप 10 विद्यार्थियों सूची जे कहबे केलहुँ, जे बहुत सारा जे जिलामे टॉप केलथि हँ, ओहि टॉपमे जे छै से हम किछुके नाम बता दै छी। और हम जे सपनों को उड़ान लेकर आर एस, I S से लेकर डॉक्टर तक बनना चाहते हैं, ई अहाँके कटिंग छै। विद्यापति सेकंड टॉपर छै समस्तीपुरसँ, फेर थर्ड टॉपर छै औरंगाबादसँ, शिक्षक पुत्र आदित्य को इंजीनियर बनने का शौक, मधुबनीसँ किसान के बेटा सुमन कुमार सिविल सर्विस में छथि, जेकि लदनिया घटना लदनियाके बच्चा छथि। अहाँके मैट्रिकमे जे छै से परसेंटेजमे अपन नाम डिस्ट्रिक्टके रोशन के 486 अंकके मिललनि हँ। ई अहाँके थर्ड टॉपर छथि अहाँके पूरा स्टेटके। छपरा, छपरा थर्ड टॉपर अहाँके, तकर बाद छै वैशाली। तऽ कहबे केलहुँ, बहुत सारा बच्चा एहिबेर जे छै से टॉपमे लै परसेंटेज ऑफ आंकड़ा यदि बात करबै हमसब तऽ परचम रहलखिन स्टेट टॉपमे पाँच छात्र। स्टेट टॉपमे जे स्टेटके जे लिस्ट होइ छै, ओहिमे पाँच छात्र अहाँके मधुबनीमे शामिल छै एहि साल। साइंस कोचिंग संस्थाके, साइंस कोचिंग संस्था मधुबनी पंडौल क्षेत्रके छै, एहियोमे बहुत सारा बच्चा पास करता। शिवगंगाके प्रथम श्रेणीके बच्चा अहाँके माही कुमारी मैट्रिकमे 396 नंबर आनलखिन हँ। मैट्रिक परीक्षामे छात्रों ने पाया सफलता। अहाँके बिस्फीक प्रखंडके उच्च विद्यालय बिस्फीके जवान जावनके हाई स्कूलके छै परसौनीसँ, ओतहुसँ बहुत बढ़िआँ बच्चा पास केलखिन हँ। सङ्गे सङ्गे छै परचम लहरने जिलामे प्रतिभा कुमारी बिठौली बाबूबढ़ीके सेहो परचम लहरेलथि हँ। पंकजके 440मे अनाठारी लखनऊसँ बिहार बोर्डके 10वीं परीक्षामे अधिकांश उच्च विद्यालय बच्चों का लखनऊके घटना यऽ, अथी घटना नहि कहै छै, बच्चा यऽ उच्च विद्यालय जोड़लाके, जेकि बच्चा 454 अंक प्राप्त केलथि हँ। ओ लखनऊके कोरियापट्टी गाँवके संजय कुमार आओर मीरा देवीके पुत्र छथि मयंक कुमार। तऽ हमसब कोशिश करब, कियाकि हमसब एखन झंझारपुर लोकसभामे छी, कोशिश करब ओहि बच्चासँ बात करैके लेल। चलू, हमसब बात करै छी। एखन जे हमर सबके लोकेशन यऽ अहाँके मधेपुर प्रखंडके प्रसाद गाँवके, एहिठाम एगो बच्चा पास केलथि फर्स्ट डिवीजनसँ। आओर जनै छियै हुनका मनके बात। मिथिला समाचारके टीम हुनकर परिवारके, हुनकर हार्दिक गुरु प्लस माता पिताके हार्दिक बधाई दै छियनि जे प्रथम श्रेणीसँ पास केलखिन हँ। तऽ आओर जनै छी बौआसँ जे छै से की नाम छनि, हुनकर परिचय आ प्लस ई अहाँके उत्तम श्रेणीके पास करैके लेल ई योगदान किनका दै छथिन। सबसे पहिले तऽ अहाँ अपन नाम कहियौ। मेरा नाम प्रिंस कुमार झा है। अच्छा, पापा का नाम? मेरे पिताजी का नाम पप्पू झा है। अच्छा, अहाँके कोन स्कूल से पास केलहुँ अहाँ? मैं उत्क्रमित मध्य विद्यालय प्रसाद से था। अच्छा, कते परसेंटेज अंक भेटल? 65। 65। तऽ की एहि 65 के पाछूमे अहाँ की संदेश देबऽ चाहै छियै, जे बच्चा अहाँके एहिबेर कैंडिडेट छथिन, प्लस अपन माता पिताके, गुरुके, प्लस स्कूलके पढ़ाइ लिखाइपर की कहऽ चाहै छियै एहि उपलब्धिके बारेमे? मेरे माता पिता ने बहुत मुझे बहुत सहयोग किया और मेरे गुरुजी ने भी मुझे बहुत समझाया पढ़ाया, इसी के कारण मुझे 65% आ पाया है। तो आगे का आपका क्या प्लानिंग है, क्या भविष्य है, क्या प्लानिंग किए हुए हैं? मैं आगे चल के अपने माता पिता का नाम रोशन करना चाहता हूँ और मैं एक बिजनेसमैन बनना चाहता हूँ। एक बिजनेसमैन करना चाहते हैं, ठीक। और कोई संदेश, और अपने जो बच्चे इस बार आने वाले हैं 10th plus 12th में प्लस जो पास आउट हो उसके लिए कुछ संदेश देना चाहेंगे अपने छोटे बुजुर्ग को, छोटे बच्चों के लिए जो इस बार अपीयरिंग है? मैं अपने से जूनियर बच्चों को ये कहना चाहता हूँ जो आप मन से पढ़े और अपने गांव अपने जिले का नाम रोशन करें। ठीक है, धन्यवाद। तो हमारे साथ तो जेना हमसब कहबे केलहुँ, ई अहाँके मिथिला समाचारके टीम लगातार हमसब अपन जिलाके जे भी संज्ञानमे अबै छथि जिनकर कॉन्टैक्ट नंबर भेटैए हमसब संपर्क सूत्र कऽ कऽ हुनकासँ हमर टीम अपन मन की बात मिथिला समाचारके मनीष झा और अंजलि झाके टीम हमसब करब जे हुनकर माता पितासँ प्लस बच्चाके कैंडिडेटसँ बात करैके इहो अपन श्रेय जे छै से अहाँके माता पिताके दै छथिन। तहे दिलसँ हिनकर उज्जवल भविष्यके मिथिला समाचारके टीम कामना करै छै। और एनाहिए तमाम अहाँके जिलाके नहि पूरा देशके पूरा बिहारके टोटल अहाँके 16 लाख बच्चा जे अपीयरिंग हुनका हार्दिक बधाई। आ जे पास आउट केलखिन हँ चाहे सब फर्स्ट डिवीजनसँ सेकेंड डिवीजन थर्ड डिवीजन जे पास आउट केलखिन हँ, कहीं ने कहीं जे भी अहाँके गलती भेल ओकरा अहाँ जे छै से कए कऽ जे परसेंटेजमे कनि कम बेसी यऽ तऽ ओकरा अहाँ सुधारके आवश्यकता करू। और एनाहिए अहाँ सब 10thमे पास आउट केलहुँ हँ, 12thमे पास आउट, एनाहिए अहाँ सब आगू बढ़ैत रहू। और एनाहिए उज्जवल भविष्यके संगे हम मनीष झा भवानी के विराम लगै छी और कहै छी एनाहिए उज्जवल भविष्यके संगे अहाँ सब अपन नया नया कीर्तिमान स्थापित करू कि हमर सबके मीडिया कर्मी अहाँके जिला भरिमे बहुत सारा मीडिया कर्मी काल्हिसँ चला रहल छै, फोटो वगैरह वायरल भऽ रहल छै, परसेंटेज। तऽ हार्दिक बधाई तमाम मीडिया कर्मीके, धन्यवाद दै छियनि हम अपन टीमके संगे संगे तमाम मिथिलांचलके ओहि पत्रकार सबके धन्यवाद दै छियनि कि टॉपरके अपन इंटरव्यू लऽ कऽ अपन ग्रुपमे डालै छथिन अपन लिंकमे। और हमहूँ सब ई कोशिशके प्रयास कियाकि लोकसभा इलेक्शनके छै तऽ मैक्सिमम हमरा सब कोशिश रहत जे छै से कवरेज करैके, मैक्सिमम कमसँ कम 10 गो बच्चाके तऽ इंटरव्यू लेबे करब 10 दिनमे। तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद। मिथिलांचलके पावन धरती से हमरा सबके लोकेशन है प्रसाद गाँवके मधेपुर प्रखंडके अंतर्गत होइ छै झंझारपुर लोकसभामे, कियाकि लोकसभाके अनाउंस भऽ गेल छै, तेसर चरणमे इलेक्शन छै। तऽ हमरा सबके फेर चलै छी हमसब मिथिला समाचारके मन की बात मिथिला समाचारके टीम लोकसभा कैंपेनके तरफ। तहे दिलसँ सब गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय समाज, धन्यवाद।